तोरो टाका आबै छ छौड़ा विदेश में कमबैत कमबैत एकटा देह पर खरैन नहि छै। नहि छै तऽ हम तू की करबह? हमे तू नहि करबह, गाम के लोग सब कहै छै राम खेलना के बेटा उदंड भए गेलै, बिगड़ि गेलै। अखनी तक तोरा कान में नहि जाइ छ खबर, नहि सुनै छ? तऽ जाइ छै तऽ हमरा बुद्धि हेतै किछो कयल? छौड़ा के ओतऽ विदेश में देह पर खरैन उड़ि गेलैया खटैत खटैत। ओकर हमरा से मांगे छै, ओकर माय करै छै एते पुलंडा राखने, वएह दै छै। सबटा देने जाइ छै ओकरा, जे जा मन कहतै से। एहि घर में बुढ़बो बुढ़िया कुछो छियै आ कि वएह छियै? कहियो पूछै छै? हैं, एहिठिना बेटा के कहै जे कहियो पुछलकै जे हँ छोड़ा पढ़ै लए पैसा भिने मांगे छै, खाय लए आवारा नहि, धुरिया पुरिया लए दारू भांग पिए छै, ओतने टाका की कर छै कि लौ कऽ दै छै? छौड़ा दा कहै छलै दारू पिए छै। सएह। हैं, से ओकर नहि ने सोचतै, हमरा तोरा करना कुछो नहि हेतऽ, नहि किछो कुदाल नहि हेतै तऽ पुतोह के के कहै छै? ससुर जेबै कहै लए? हम कहै नहि छियै, कहै छी कि हे तोही कमबै छी, कमबै छै हमर घर वाला। बाप रे बाप, दिमाग घर में आ जाइए। छौड़ा विदेश से कहै छै ओतऽ से फोन कए के पैसा की केलह, हिसाब मांगते बाप से माय से घरवाली के, तब नहि होइ छै कहल। नहि, ओकरा डर होइ छै कहै। ओकर डर होइ छै कहै आ हमरा कहै छै जे की केलह टका। जा देखै जा, देखै जा, देखै जा। कोइ कहतै? देखै जा, देखै छौड़ा के। नहि, कते हाई फाई में केहन के लड़ै छै। रे मैं पैसा की करबी रे? पिकनिक जेबै। पिकनिक जेबी? हाँ। देखै जा, देखै जा छौड़ा के। और छौड़ा के देखै जा ई जे दादा गो स्टाइल मारै छै छोड़ा। एना जे करै छी कालर, एना के केस झाड़ै छी ने, लोगो के बेटा झाड़ै छै। अरे पैसा दादा, पर मनुष्य के नहि पैसा देखबै। पर मनुष्य के नहि देखने छियै, तोरे टा देखै छौ। हैं? एक रति के जाँच छै, एहन बुद्धि कथी लए तऽ बाप बाप करै छथिन? आँय? बाप बाप करै छै, पैसा कमबै में भीड़ पड़ै छै। तू नून कथी लए ओते बाजै छौड़ा के छै? देह पर हैं? खरै कथी लए उड़ि गेलै। बाजै छै? कथी लए बाजबै छै? आँय? हमर बेटा छै, हमर बेटा पैसा बेटा तोरे टा बेटा छौ। दूर क्या हैं? दे। हमर घरवला काम में सब दै छै, बेटा ने तोरे टा बेटा छौ विदेश में छै, हमर बेटा नहि छै उ। तोही टा बेटा जन्मेल? हां, हम टा बेटा जन्मल छियै। बेटा तखनिये तोरा की पैसा करतौ से दै छै खाए जे ने। बड़ी कथी करता, कथी करता? आँय? बाप कथी रे, करता? सनके के पैसे पर सुतबै छै। तो पैसा में सुतबे करा सुतबे। काल्हि हो छलै पिकनिक, आइयो छै पिकनिक। हां। पैसा आइयो तो पिकनिक देबन तऽ। सब दिना पैसे। हां। इएह बिगाड़े छै। हिसाब मांगते छौड़ा कथी ओतऽ बिगाड़ हमरा। चलमा? आँय? आ शासन से तऽ केहन खबर दै छै? शासन जे बाप रे शासन बाप। जम्बा तोरा नहि ने भीड़ पड़ै छ, घरे बैठल एते मोट के फुलंडा आबै छै, घरे जे छै ने बुढ़िया कहै छै तऽ बुढ़िया लगा बजै छै। बुझलखिन ना? दौड़ै छै के बेटे ल बहुरिए ल आ कि दिगर दुनिया के लोग। पैसा के पैसा नहि बुझै छै। समझाबऽ ने तू हमरा के, तऽ तू नहि समझाबै छै, समझाबऽ। पैसा के पैसा बुझते, ओकरा पैसा कमबै में भीड़ पड़ल छै। कथी लए एकरे भीड़ पड़ल छै? घरवला पैसा बाप पर कथी कर बताओ? एकरे बेटा टा बेटा छै। छै सब घर सब हर हर खर खर करते रहे छोड़ा गाँव से पड़। बाप रे, गई नटीने हैत बजै छै। ई पैसा राखऽ सकतै? छै। राखऽ सकतै पैसा? अरे बाबा, कते पैसा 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 दिअ पड़तै, हिसाब से देबै पैसा। एकटा बेटा हमरा लग थोड़ा देबै? हाँ, पैसा देबै, हिसाब से देबै। आ कि की कहबै, लफुआ बना, आवारा बना, एना के जे कालर झाड़ै छै, एना एना जे केस करै छै। झाड़ दे ने, की ऐ, करबै? ककरो गुदा नहि छै। भरा ने गुदा छै, कथी करबै? मुर्गा के गुदा नहि। सौंसे गाम लोग कहै छै राम खेलावन के बेटा भए गेलै आवारा, बिगड़ि गेलै। एकटा बेटा राम खेलना के से एते आवारा, खैनियो एहन आवारा छै। जमान में की करतै उ? हैं, की करतै उ? बदल दे, करते बंद जे करते करै छै करे। हम तऽ राम खेलना के राम खेलना के बेटा ठीक वाह, आवारे। सुनै छ, राम खेलन के बेटा छियै। ये राम खेल के बेटा खन की करबै? नाम बड़ी डबल कर, नाम बड़ी डबल, पैसा नहीं कच्छा कछ। हाँ, देबै ने तऽ। कमेने छी पैसा? घरवला कमाइ छै, कथी छै? पैसा कम घर वाला, तोहर घर वाला, हमर बेटा नहीं आ जन्मेलियै तोहर पोसलियै, बेटा। विदेश गेलै से कोनो कोइ नहि छियै अरे हमरा। बौआ, अरे पैसा ले तू। ए, दो। की? दो। देखला केना मन बढ़लै? एहिना एहिना क्या के मन देबै बढ़ल ने, घरवला कमाइ छै ने, पैसा लाबै छै ने, तऽ दै छै बेटा। पैसा दे दो। के हौसला बढ़लै, केहन मन नीक लगलै, केहन अपना के ताकिते से निकालि के फट सिन दए देलकै, चलि देखै गेलै। छ, देखै छ। हैं? एहिना एहिना पैसा खर्च करै छथिन। एहिना एहिना क्या के घर के बिगाड़ देलकै छोड़ा के। बड़ बिगाड़ छै घर के। सक्का तऽ ई हाँ। हमरा कहै तू घर में पुतोह के हमरा ई समझाब सकतै? हमरा समझल नहीं मानतै? कथी समझाबै पड़तै? घरवला पैसा पैसा दोसर बेटा के देबा, एकटा बेटा तऽ मांगै छै तऽ देखा पिपनिए पल्लू। ए बाप तऽ पिपनिए पल्लू। एकटा बेटा छै ओकरा नहि देबा करा देबा एक भाई कारण कर कर करते रह जाए हमरा चला के पैसा दै छै साला के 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 देख देख पिपनी पर लोर जे छै से देख लोड नहि सम्हरै छै किया ना लोहा फोन पर जाओ अभी आलो तक भैया देखा ले जमे आ, फोन करते आ विदेश तब फोन सुनैत रहल अपना उखा बाप रे बाप बाप रे बाप हरदम खार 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 करते रह झाँस राख झा आबै चला तऽ एकटा तऽ बेटा छै देख हेलो हेलो कथी करै छियै ये बाजार वाली की भेल कानै छियै कथी करबै से मिल के लड़ाई करैया हमरा से या कथी लए लड़ाइ करैया एकटा अपन बौआ छै ने हँ उ मांगलक पैसा बुझलियै ने पिकनिक चलै छलै छोड़ा सब पिकनिक करै छलै ने हँ वएह पिकनिक करै छलै ओकरा पैसा मांगलक रहे बुझलियै ने हँ तऽ वएह पैसा मांगलक पैसा देलियै वही खातिर हर हर कर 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 हमरे गाड़ि पर से उठले अच्छा इधर दियौ तऽ बाबू कखनी हम देखा दै छियै दियौ लिअ ला बता हेलो बाबू प्रणाम गोर लगै छियौ अच्छा निके रह जुग जुग जिया कह बाबू केना करबी गो हमर धिया पुता के केना राखबी केना चलेबी लड़ेबी हमरा तऽ अगम दिगम लगै छौ एके साल भेलो एना करै छी घर मे तऽ केना के रहतै अरे बौआ कह तऽ पैसा कमबै में कते भीड़ विदेश में पड़ै छौ से तऽ जे कमबै छै सएह बुझै छै खरे ड्यूटी करै छियौ बाबू हम आ गाम में जे टहलै छियै तऽ सौंसे गाम में लोग कहै छै राम खेलौन के बेटा आवारा भए गेलै बिगड़ि गेलै टक्का दै छौ तोल तोल तोहर घरवाली बेटा के रोकै छियौ जे कम से कम जतबे जरूरी छै ओही अनुसार दह पैसा पठेलियौ तऽ ब्याज वाला कर्जा वाला के नहि देलही से कर्जा वाला के दिया दै छौ पैसा के देखा दै छौ हिसाब अच्छा ले दही दे बाजार वाली के दे ए ले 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 हेलो हँ आ सुनू ने कहै छी की बाप बाप छियै माय माय छियै हमरा यहाँके नीके लेल कहै छै यहाँ नहि बेसी कानू खीजी बुझलियै बौआके नीक ढङ्गसँ पढ़ै लिखै लए दियौ पैसा आवश्यकता जतने पड़ै छै इसकुलमे ओतने दियौ ट्यूशन पर दियौ कोचिंग करै छै ताहिमे दियौ खाय लए दियौ लेकिन तड़ातड़ पिकनिक करै छै सुनै छियै गाया दारू पियै छै ओनामे की हेतै धियापुता आओर बिगड़ि जायत नहि बुझलियै काल्हि हमरे यहाँके दुःख देत लोगक बात पर नहि फानू पैसाके गर्मी कनिए दिना रहै छै बर्दाश्त करऽ पड़ै छै कमबैमे हमरा बड्ड भीड़ पड़ै छै यहाँ सब कोड़ खातिर ने हम विदेश गेल छियै कमबै लए बौआ खातिर यहाँ खातिर माय बाप खातिर ये नीकसँ खेतै नीकसँ रहतै ककरो अधीनमे नहि खटऽ पड़तै हम अपना दुःख काटि के जेना तेना पैसा कमबै छियै ठीक छै लिअ बुझलियै मिला के रहब नहि झगड़ा करबै बौआके कनि समझा कऽ पैसा देबै बौआ रे गलत काम नहि कर शिक्षा तऽ यहाँके ने दिअ पड़त आखिरमे हमर यहाँके बेटा ने छियै एते लिअ लिअ टेंशन नहि करू आरामसँ कमाउ आ खाउ अपना घरमे बुढ़वा बुढ़ियाके सेवा करब आ बौआके नीकसँ पढ़ायब लिअ लिअ कहलकै ने। 3-4 दिनमे पैसा पठा देब हम एते पठा देब करीब 8 तारीख तकमे पैसा हम पठा देब ठीक छै लिअ लिअ गुड नाइट फोन केलकै तऽ केहन नीक से समझेलकै समझलकै आँय इएह ने छै नीक व्यवहार नीक लोकके नीक धिया पुता नीक व्यवहार बेटा केहन के छियै आँय आँय कते नीक से कहलकै एतबे कहलकै तऽ शान्त तऽ छै छै मन तऽ ओकरो भेलैए अच्छा ठीक छै आब आब लेकिन सुधरल। अच्छा ले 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 कनिया जा। एहिना नीक से बढ़िया से कनि बौआ पर निगरानी अच्छा ठीक छै ठीक छै आब चलऽ लगलै कनि नीक से हँ चलब दर्शक बिन से हमर नमस्कार अपने सब जे ई देखलिए यऽ अहूँ सबके गाम घरमे जो बच्चा अगाड़ी बढ़ै लए जा लगैए बिगड़ऽ लगै छै तऽ ओकरा कंट्रोल करू हमरे अहाँ जकाँ समाजके जे वातावरण छै हमहूँ सब जे ई कार्यक्रम करै छी से दुनियामे संसारमे जे चलि रहल छै ओही किसिमके छै ई कार्यक्रम सब एहन किसिमके बच्चा सबके बिगड़ैसँ रोकू जाहिसँ बच्चाके सुधार हेतै तऽ भविष्यके लेल हमरा अहाँके देशमे एकटा नीक व्यक्तिके रूपमे चिन्हेतै तऽ नमस्कार अपने सबसँ अनुरोध करै छी जो अपने सबके ई वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब यदि नया नया वीडियो देखैके हुए तऽ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि भूलब।